नमस्कार, हम छी ललित नारायण झा और अपने लोकनि देख रहल छी मिथिला मिरर। तऽ मिथिला मिरर के एकटा विशेष कार्यक्रम में अपने लोकनि के गुजरात के औद्योगिक राजधानी सूरत से अपने लोकनि के स्वागत कर रहल छी और भेंट घाट के जे हमर बहुचर्चित कार्यक्रम है ताहिमे आइ एकटा नया व्यक्तित्व के लऽ कऽ जे छै से अपने लोकनिक सोझा अयलहुँ हेँ। किछु दिन पूर्व जे छै से फेसबुक पर हुनका संगे लाइव भेल छलहुँ हेँ और ओ छोट सन बातचीत के अपने लोकनि बहुत बेसी पसंद केने रही। जी, गीतकार, संगीतकार आ गायक सेहो कहि सकै छी प्रकाश झा हमरा सभक संग छथि। प्रकाश जी किछु गुनगुनेने रहथि और जे अपने लोकनिके बहुत नीक लागल छलैया। तऽ आउ चली सबसँ पहिले प्रकाश जी के स्वागत करियनि और फेर एहिके बाद एहि बातचीत के सिलसिला के आगाँ बढ़ाबी। एक बेर फेरसँ अहाँके बहुत बहुत स्वागत अछि। चूँकि हमरा सब फेसबुक लाइवमे बैसल छलहुँ हेँ जी, ओकरा बाद बहुत गोटे जे छै से अहाँके गीतके पसन्द केलथि, अहाँके गायकीके पसन्द केलथि, अहाँके रचनाके पसन्द केलथि। जी। ओहिसँ पहिले किछु गीत अहाँके बाजल छलैया किछु विभिन्न गायकक आवाजमे। जी जी। तऽ लोक इच्छुक भेला जे आखिर प्रकाश जी कतऽ के छथि, हिनकर परिचय की छनि। जी। तऽ हम हुनका लोकनिक लेल जे अहाँके नहि चिन्है छथि, की छै अहाँके परिचय? जी जी, हमर नाम प्रकाश झा, पिताजी के नाम स्वर्गीय झूलन झा। जी। ग्राम पोस्ट मुक्तेश्वर स्थान देवहार। जी। थाना अंधराठाढ़ी, भाया बाबूबढ़ी, जिला मधुबनी। बहुत बढ़िया। तऽ ई स्पष्ट भऽ गेलनि जे प्रकाश जी मधुबनी जिलाक देवहार गाँवक रहनिहार छथि। ओकरा बाद हम एकटा चीज जानऽ चाहब जे बहुत रास गीतके रचना जे छै से अहाँ केलहुँ हेँ और अहाँके विषयमे हमरा बहुत दिन पहिले सुनबाक भेटै छलए, परिचित नहि रही या फेर सम्बन्ध जे छै से हमरा सब शायद भेँटघाँट नहि छल तऽ तेँ एतेक प्रगाढ़ नहि भेल छल। गीत लेखनी कहियासँ शुरू भेलै अहाँके? जी, जेनाकि पहिलका इंटरव्यूमे हम मामूली बात मामूली शब्दमे कहने रही अपनेके, दिल्लीमे एकटा शालीमार बाग एरिया छै। जी। ओहिठाम विद्यापति समारोह मनायल जाय। अपने मैथिल सब जे अपन रहवासी ओहिठाम दिल्लीमे रहै छथि ओ हर साल एखनो मनाबै छथि। ओहिठाम शायद चलैत आबि रहल छै ई चीज। तऽ हमरा मंच पर चढ़ायल गेल, हमरा एकोटा गीत मैथिली नहि आबय। सब हिंदी एकटा गीत शुरू केने रहियै। हमरा सब कहलथि जे नहि नहि, अहाँके मैथिली एकटा गीत गाबऽ पड़त। फेर बीचमे प्रोग्राम छोड़ि कऽ हम अपना बहिनोइके डेरा पर गेलहुँ। ओहिठाम एकटा गीतके सबसँ पहिले रचना केलहुँ जे पिछला इंटरव्यूमे हम शायद अपनेके सुनने रही। घर कतऽ छौ तोहर नाम की छियौ, जी जी, हे गे लिख दे पता एकर दाम दै छियौ। ई गीत फेर गाम एलहुँ तऽ गाम पर 2-4-5 जगह गेलियै तऽ सब लोग पसन्द करऽ लगलखिन, तऽ कनि हौसला बढ़ल और गीत सब लिखऽ लगलहुँ। तऽ प्रकाश जी के जे घर कतऽ छौ तोहर नाम की छियौ, चूँकि ई चर्चित गीत जे छै से हिनकर पहिले जे रचना छनि ओ चर्चित। आ चूँकि एकटा बात कही जे प्रकाश जी एकटा एहन राइटर छथि, एकटा एहन गीतकार छथि जे मूल जे अपन गाँव घरके शब्द छै तकरा लऽ कऽ जे छै से गीतमे अबै छथि। हँ, ई जरूर छै किछु पारिवारिक जिम्मेदारी या फेर किछु दैनन्दिन जे भागदौड़ होइ छै ओहिमे प्रकाश जे छै से अन्धकार दिस चलि गेला या फेर कही जे किछु जिम्मेदारी हिनका पर कनेक माटि गर्दा जरूर लगा देलकनि, लेकिन जहिया हिनकर रचना बाहर अतै तहिया फेर बहुत रास शब्दक जे छै से हीराके जुटा जुटा कऽ शब्द ई जड़ने छथि। बातचीत तऽ होइते रहतै, लेकिन ओहिसँ पहिले हम चाहब जे एकटा गीत जे छै से भऽ जाय आ ताहिके बाद फेर बातचीत चलैत रहतै। जी। तऽ कोनो भगवतीक या फेर मिथिला वर्णन, हम चाहब जे मिथिले वर्णनसँ जे छै से एकरा शुरुआत कयल जाय। जी, मिथिला वर्णन पिछला इंटरव्यूमे सेहो हम गेने छलहुँ। जी, चूँकि ओ इंटरव्यू नहि रहै, ओ तऽ जस्ट हमरा सब एहिना बात केने रही, विधिवत इंटरव्यू आइ हमरा सब भेंट घाट कऽ रहल छी। तऽ हम चाहब जे चूँकि हमरा लगमे हमर म्यूजिक टीमो छथि, सब चीज छै, तऽ कयल जाय मिथिला वर्णनसँ जे छै से एकर शुरुआत। जी बिल्कुल। जी, ई गीत हमरे रचना छी। जी। एकर गीत संगीत सबटा हम तैयार केने छी। जी। आ उदित नारायण जी एहि गीतके आवाज देने छथिन। जी जी, गबै छी, सुनल जाय। सुनू मिथिला के बात, करी मिथिला के गान। सुनू मिथिला के बात, करी मिथिला के गान। एत मंडन अयाची के गाम छै, एतहि एलथि महेश धरि उगना के भेष, अपन मिथिला के गाथा महान छै। एतहि एलथि महेश धरि उगना के भेष, अपन मिथिला के गाथा महान छै। सुनु मिथिला के बात करी मिथिला के गान, सुनु मिथिला के बात करी मिथिला के गान, एत मंडन अयाची के गाम छै। एतहि एलथि महेश धरि उगना के भेष, अपन मिथिला के गाथा महान छै। एतहि एलथि महेश धरि उगना के भेष, अपन मिथिला के गाथा महान छै। वाह, बहुत बढ़िया। बहे पुरबा संग पछिया के झूम झूम का, चले अंगना दुअरिया के चूम चूम का। ओ बहे पुरबा संग पछिया के झूम झूम का, चले अंगना दुअरिया के चूम चूम का। देखू मिथिला नगरिया के घूम घूम का, एतहि उपजै मखान केहन लिहुरे छै धान, देखू गिरहत के होठवा में पान छै। एतहि उपजै मखान केहन लिहुरे छै धान, देखू गिरहत के होठवा में पान छै। सुनू मिथिला के बात करी मिथिला के गान, सुन मिथिला के बात करी मिथिला के गान, एत मंडन अयाची के गाम छै। एतहि एलथि महेश धरि उगना के भेष, अपन मिथिला के गाथा महान छै। सुनु भक्ति सँ भरल विद्यापति के गीत, यह उगना महादेव के लगे छैन नीक। सुनु भक्ति सँ भरल विद्यापति के गीत, यह उगना महादेव के लगे छैन नीक। लगे मिथिला अपन ई कैलाशक प्रतीक, छियै बिसफी ई गाम पूछू उगना के नाम, देखू उगनहि लपीसल ई भांग छै। छियै बिसफी ई गाम पूछू उगना के नाम, देखू उगनहि लपीसल ई भांग छै। लत सीता स्वयंवर में लक्ष्मण संग राम, हे यो मिथिले में बसे जनकपुर सन धाम। लत सीता स्वयंवर में लक्ष्मण संग राम, हे यो मिथिले में बसे जनकपुर सन धाम। लिया जनकक सिनेही वैदेही के नाम, जनक पावन छे त्याग छियै मिथिला के भाग, जिनक पाहुन में लक्ष्मण संग राम छै। जनक पावन छे त्याग छियै मिथिला के गान, सुनू मिथिला के बात, करी मिथिला के गान। एतऽ मंडन अयाची के गाम छै, एतहि लक्ष्मण महेश धरि उगना के भेष, अपन मिथिला के गाथा मान छै। एतहि लक्ष्मण महेश धरि उगना के भेष, अपन मिथिला के गाथा मान छै। ओ कतेक प्रशंसा कयल जाय। आओर निश्चित रूपसँ जे छै से चूँकि कलम हिनकर ततेक सहजोर छनि जे की कहू, आओर जय जय कऽ देलियै प्रकाश भाई, दम गिजर है महो महो कऽ बहुत देलियै, बहुत बुझलहुँ। एहिके बाद जे छै से ओ कोन परिस्थिति आबि गेल रहै जे जकरा तर्कसमे एहन एहन तीर रहै, तऽ ओ प्रकाश नेपथ्यमे केना चलि गेला? जी, ई बात हम बिल्कुल कहऽ चाहब अहाँके जी जे गीत तऽ करीब 25 वर्षसँ लिखै छी हम। ओहिके बादमे ई 1992मे ई सफर शुरू भेल। फेर 2-3 साल लगातार गीत लिखने रही। फिर बीचमे विवाहदान भेल। विवाहदान भेलाके बाद 2-4-5 साल जे छै से पिताजी हमर लास्ट स्टेजमे रहथि, हुनका एक्सीडेंट भऽ गेल रहै। फेर ओ 2-4-5 साल जे छै से बड़ा उलझन भरल ओ जीवन रहल। फेर 2001मे एक बेर शुरुआत केलहुँ एहि गीतके, तहनसँ फेर ई चलिते रहल। फेर 2010, 11, 12 तक लगभग ई 3000 या 2500 गीत हमरा लगमे स्टॉकमे भऽ गेल रहै। तऽ किछु गीत सब कतहु कतहु गबियै हम, तऽ हमरा किछु आदमी कहै जे ओहिमे खास कऽ ई बहुत नीक संजोग बनि रहल अछि जे जतेक आदमी हमरा प्रोत्साहित केलथि जे ई गीत सब अहाँ अपनो गाउ आ ई गीत अहाँके हाई लेवलके अछि, उदित जी गाबि सकै छथि, अलका याग्निक जी गाबि सकै छथि, हुनका सबसँ गबाउ। ताहिमे हमरा गामके हम खास कऽ 4-5 आदमीके हम नाम लेबनि जे हम बिल्कुल हमरा परिवारके पारिवारिक परिवारेके आदमी छथि आ हुनके परिवारके हमहूँ छी। सबसँ पहिल नाम हम लै छियनि मनसी जी भैया। हुनका हुनकर रजिस्टर्ड नाम रुद्रनाथ ठाकुर जी छनि। ओ हमरा धिये पुतासँ बहुत प्रोत्साहित करैत रहला जे अहाँ बिल्कुल सोशल मीडियामे आउ, स्टेज मंच स्टेज पर चढ़ू, मंच पर चढ़ू, अहाँके लेखनीमे सेहो दम अछि, अहाँके अहाँ गीत सेहो बढ़िआँ गबै छी, हम चाहै छी जे सब अहाँके जानथि। एहन प्रकारके जिज्ञासा सब दिन रहलथि। हमर जँ आवाज ओ सुनैत हेता या बादमे सुनता तऽ सबसँ पहिले हुनका प्रणाम करबनि हम जे ओ प्रोत्साहित केलथि आ हम अहाँ सबके समक्षमे अहाँके समक्षमे एखन छी हम। ओहिके बादमे हम नाम लेबनि अनिल झा जीके जे दिल्लीमे रहै छथि। ओ अहाँके दिल्लीमे हमरा हुनका सबके जहन मुलाकात भेल, हम दुनू आदमीके भेँट भेल, ओ छठि गुजराबाद पुलके नीचाँमे बहुत सालसँ 18-20 सालसँ छठिके आयोजन करै छथि, ओहिमे हमरा गीत गबैके अवसर देलथि। फेर ओहिके बादमे ई प्रगाढ़ता हमर ई सम्बन्धमे अब बढ़ैत चलि गेल आ फेर बीचमे एहन मौका एलै जे हम ओ गीत गबाबैके बिल्कुल नजदीक आबि गेलहुँ। उदित नारायण जी हमर 5टा गीत गेलथि, अलका याग्निक जी 2टा गीत गेलथि, उदित नारायण जी, दीपा नारायण जी गीत गेलथि, खुशबू जैन गीत गेलथि, ई सब सब गायिका गीत गेलथि। ओ गीत काफी एहन रहै जे काफी एग्रेसिव भऽ गेल रही हम, जेना लागल रहै हमरा जे बहुत पैघ काज केने कऽ रहल छी हम। आ वएह चीज जे छै से शायद हमरा ओहि चीजके नीकसँ प्रमोशन नहि, प्रमोशनपर हमरा विचार कहियो गेबे नहि कयल। हम गीतके खूबसूरतीमे ध्यान देलियै बेसी, वीडियो शूटिंग सेहो ओकर एकटा गीतके कई बार कतेक बेर करैत चलि गेलियै। लेकिन ई गीतके की होइ छै, प्रचार प्रसार बहुत पैघ चीज छै, से ओहिपर ओहि पक्षपर ध्याने नहि कहियो हमरा गेल। ओ पक्षपर ध्यान आइ अहाँ सब दिया रहल छी तऽ आब सब गीत सुनि रहल छथि, बस एहिसँ नीक बात आब की हेबाक चाही। ठीक छै, पहिले नहि ध्यान देलियै तऽ आब ध्यान दै छी। ठीक छै, चूँकि जे अहाँके प्रोत्साहित करैत रहला अछि जी बहुत हद तक हमरो केला है, जहिया हमरा हुनकासँ सम्पर्क भेल जी तऽ ठाकुर जी हमरो जे छै से ओहिना बच्चा जेना जे छै से हमरो स्नेह दैत रहला, एखनो दै छथि। तऽ चूँकि अहाँ गाँवसँ एकटा सम्बन्ध, अहाँ परिवारसँ हमरा एकटा सम्बन्ध अइ, आओर अहाँ गाँव गेलाके बाद जे छै से खास कऽ पंकज मनीष ईसब जे छै से बहुत चर्चा करै छलाह अहाँके। सतघारामे राजेश या हमर मित्र छथि गांधी, ई लोकनि बहुत बेसी चर्चा करै छलथि हेँ अहाँके ओ रचना जे जे अहाँके पहिल रचना अइ, तऽ ईसब गुनगुनाइ छलथि हेँ। तऽ हमहूँ देखऽ चाहै छलियै आखिर के छथि प्रकाश। जी तऽ प्रकाश भेटला, इजोतो भेलै। तऽ आब हम प्रकाशसँ चाहबनि जे कनेक जे छै शब्द गुनगुना कऽ अपन पहिल रचनाके जे छै ताहिके बाद फेर आओर गीत संगीत सब होइत रहतै। जी, आइ अहाँ पंकज के नाम लेलाके बादमे बहुत काफी हृदयके सुकून भेटल हमरा। जी। जे सबसँ पहिले गीत हमर, हम जे एकटा लेखक छी, एकटा गीतकार छी, से हमर सबसँ पहिले गीत पंकजे गेने रहथि, भागिन हमर छथि। जी। चानीके हँसुआमे चाननके बेटवा लऽ गेली खेतबाके ओढ़ू, ठहके दुपहरियामे चलले जे गोरिया काट हिला सरिसो संग तोड़ू। शायद ओ संगम सीरीज के माध्यमसँ रिलीज केने रहै। हम ओहो गाना सुनब, हम ओहो गाना सुनब। चूँकि हम कोशिश करब जाय जे हिनकर जे खाँटी रचना सब छनि प्रकाश जी के से लऽ कऽ आबी। चूँकि हिनका मतलब रचनामे एतेक विविधता छनि, पता नहि किया ई व्यक्ति जे छै से एतऽ तक नुकायल छलाह, से हमरा समझसँ बाहरके चीज अइ। पहिले प्रकाश भाई ई गाना होय, ताहिके बाद फेर हम सरिसो तरिसो कटै लए सेहो हमरा सब जेबै। जी। जी जी, शुरू करू। जी, ई गीत घर कतऽ छौ तोहर नाम की छियौ, एगे लिख दे पता एकर दाम दै छियौ। जी। गाबि रहल छी। जी। अपने के सेहो शायद हाँ, हमरा गीत हमरा बहुत बड पसंद नीक अछि। बड नीक, बहुत पसंद ई गीत जे छै से, चूँकि एकर शब्द हमरा बड़ा नीक लगैया। जी। घर कतऽ छौ तोहर नाम की छियौ, घर कतऽ छौ तोहर नाम की छियौ, गे लिख दे पता एकर दाम दै छियौ, गे लिख दे पता एकर दाम दै छियौ, गे लिख दे पता। घर कतऽ छौ तोहर नाम की छियौ, गे लिख दे पता एकर दाम दै छियौ, गे लिख दे पता। गोर गोर हाथ पर मेहंदी खिलै छौ, कोन एहन बात छै जे हाथ सब मंगै छौ। गोर गोर हाथ पर मेहंदी खिलै छौ, कोन एहन बात छै जे हाथ सब मंगै छौ। चलै छै जे बाट पर तऽ तोरे दिस तकै छौ, चलै छै जे बाट पर तऽ तोरे दिस तकै छौ। हमहूँ तोरे पर ध्यान दै छियौ, गे लिख दे पता एकर दाम दै छियौ, गे लिख दे पता एकर दाम दै छियौ, गे लिख दे पता। घर कतऽ छौ तोहर नाम की छियौ, गे लिख दे पता एकर दाम दै छियौ, गे लिख दे पता एकर दाम दै छियौ, गे लिख दे पता नीक दाम दै छियौ। वाह, अद्भुत, बहुत बढ़िया। एहिके बाद जे छै से चूँकि अहाँ जे कैसेट बनेलहुँ, जी, अहाँ कहैत रही जे कैसेटमे चूँकि बहुत बेसी अहाँ डूबि गेलियै ओकर रिकॉर्डिंगमे, वीडियो जे छै से एकटा वीडियो 4 बेर 5 बेर, जी, तऽ आखिर एना किया? जी, एहिमे बहुत आदमी सबके सहयोग छनि एहि कैसेटमे, हुनका सबके नाम आब लै छी हम। जेनाकि एकटा ई जरूरी नहि छै जे आर्थिक रूपसँ जे मदद करै छै ओहिके मदद कहल जाइ छै, जेनाकि सब होइ छै, आब अपनो शायद ओहि चीजके मानै छियै। एहिमे शारीरिक आर्थिक दुनू जे सब जतेक सहयोग केने छथि सबके नाम हम लेबऽ चाहब एखन। जेनाकि सबसँ पहिल नाम पवन जैन जीके लै छियनि हम, जे मारवाड़ी समुदायसँ बिलोंग करै छथि। आ हुनका जहन पता चललनि जे मैथिली भाषामे विशिष्टता छै, जे ई भाषा सब ई भाषा लगमे साक्षात महादेव विद्यापति जी के, बाबा विद्यापति के दरबारमे नौकरी चाकरी करै लए विवश भऽ गेला। भाषाके प्रति एकटा अगाध प्रेम रहै। ई सब जहन पता चललनि तऽ ई हमर गीत, हमर गीत हुनका सुनेलियनि हम, गीतके लय धुन वगैरह सुनलाके बादमे हुनका लगलनि जे नहि एहि प्रोजेक्टमे किछु कयल जाय, तऽ सङ्ग देलथि ओ। फेर मुकेश झाके नाम लेबनि हम, ओ अहाँ काफी सपोर्ट हमरा केलथि। एक प्रकारसँ राधे यादव जाके नाम लेने रही। आओर बबलू जी ओ परम मित्र छथि हमर, हुनकर होटल सेहो छनि बबलू लाइन होटल राजनगर। राजनगरमे। जी जी, ओ काफी सपोर्ट केलक। अपन परिवारके विस्तृत दै छी अपन हमर भागिन सबके बारेमे, ओ सब बहुत जान प्राण लगेलक। जेनाकि हमर सबसँ एकटा भागिन, जेठ भागिन अछि आशीष, आशुतोष, नीतीश, मिट्ठू, ई सब हमरा ओहि वीडियोमे प्रायः महीना भरि सब अहाँके ओ जगले रहल। ओकर हम शूटिंग केलिए, बहुत नीकसँ नीक प्रयास करैके कोशिश केलिए, लेकिन शायद ओ हमरा हिसाबसँ एक बेर केलिए तऽ नहि बढ़िआँ भेलै, फेर दोबारा केलिए तैयो नहि पसन्द आयल, फेर तेबारा केलिए, एहिमे उलझल रहि गेलिए हम। हम सोशल मीडिया दिस अब एखन ध्यान नहि देलियै। ठीक छै। समयसँ पहिले आओर भाग्यसँ बेसी ककरो नहि भेटलैए आ नहि भेटै छै। भऽ सकै छै ओ समय नहि आयल छलैए जे अहाँ निकलि कऽ या निकलि कऽ या निखरि कऽ बाहर अबितहुँ, तऽ तेँ कनेक प्रकाशपर जे छै से बादल जरूर छायल छलैए, लेकिन आब चिन्हाए लगलहुँ अहाँ, सुनाए लगलहुँ अहाँ, देखाए लगलहुँ अहाँ, तऽ ओ सरिसो कटैवाली ओ किछु गीत जे छै से अहाँ कहै छलियै जी, ओ तऽ हम चाहब जे फेर चली अपना बाध बोन दिस आओर सुनाबी ओ गीत। हाँ हाँ, ओ गीत रिकॉर्ड छै, ओ संगम सीरीजमे शायद ओ पंकज, हाँ पंकजके आवाजमे छै ओ। तऽ हमर ई रचना 2002 के छी जी, 2008 या 9 मे शायद ओ रिकॉर्ड केने रहै। जी, एकटा लेकिन गबैसँ पहिले ई कहऽ चाहब जे गीत केना हमरा फुरायल। जी हाँ, एहन रही जे एहिना हम सङ्गे रही, हम पंकज आ जाइत रही बाध बोन दिस, घुमैत फिरैत चलि जा रही, किछु एहन दृश्य देखलियै जे ओ कहलक जे केना गीत अहाँ लिखै छियै मामा, से हमरा कनि कहू। तऽ बस ओ मुँहसँ निकलल रहए लगातार धुन आ एकर लिरिक्स सेहो सङ्गे निकलल रहए, आ हमसब दुनू आदमी एकटा कागज पर उतारलहुँ, फेर बादमे कोनो प्रैक्टिस करैत हम दोसर गीतमे लागि। जी जी जी, चलो शुरू कयल जाय। चांदी के हंसुआ में चानन के बेटबा, चांदी के हंसुआ में चानन के बेटबा, लगे ले खेतबा के ओर हो, ठहकत दुपहरिया में चल लही जगुरिया, काट हिले सरिसो संग तोर हो, चानी के हसुआ में चानन के बेटबा, लगे ले खेतबा के ओर हो, ठहकत दुपहरिया में चल लही जगुरिया, काट हिले सरिसो संग तोर हो, काट हिले सरिसो संग तोर हो। गोर गोर गर्दन में हंसली शोभै छै, पैरक पैजनिया किरुन झुन बजै छै, गोर गोर गर्दन में हंसली शोभै छै, पैरक पैजनिया किरुन झुन बजै छै, बाँस केर पथिया सँ छपलक सूरजबा के, बाँस केर पथिया सँ छपलक सूरजबा के, लै छै कमरिया हिलोर हो, लै छै कमरिया हिलोर हो, चानी के हसुआ में चानन के बेटबा, लगे ले खेतबा के ओर हो, लगे ले खेतबा के ओर हो। मुखबा सँ सटल छै सरिसो के फुलबा, लटवा छिड़ियबै छै बहि बहि कपूरीबा, ठहकत दुपहरिया में चलले जे गोरिया, काटे ले सरिसो संग तोर हो, काटे ले सरिसो संग तोर हो। चानी के हसुआ में चानन के बेटवा, लोगे ले खेतवा के ओर हो, लोगे ले खेतवा के ओर हो। उफ, कतेक प्रशंसा कयल जाय गीतकार के कम, कारण जे मौलिक जे अपन मौलिकता जहन एक दिस ई देख रहल छियै जे डीजे बीजे की की बाजि रहल छै अहाँके गाँव घरमे, आब मैथिलियोमे छै से जबरदस्ती डीजे घुसायल जा रहल छै, लेकिन आखिर एहि गीत सबके अगर सुनल जाय तऽ फेर की कही। आओर खास कऽ हम एहिठाम किछु गायकके नाम लेबनि, खास कऽ हम प्रिय मित्र अग्रज हम कुंज बिहारी मिश्रसँ आग्रह करबनि जे ई गीतके ओ सहेज सकै छथि। आओर किछु हम प्रकाश जीके जे सुनलियनि हँ रचना सब, तऽ हमरा लगैए जे ओ गीत शायद कुंजे बिहारी टा गाबि सकै छथि। आओर हम व्यक्तिगत हुनकासँ बात करबनि जे भाइ साहेब, अगर चाहै छी जे मैथिली गीत सङ्गीत जीबै तऽ कमसँ कम अहाँ एहि गीतके गबियौ, अहाँ गेबै तऽ ई गीत जे छै से निश्चित रूपसँ अमर हेतै। आ अगर किछु जे बढ़िआँ गायक, जे बढ़िआँ गायक छथि, जे बढ़िआँ गीत गाबि रहल छथि, ओसब अगर एहि रचनाके नहि अगर गथिन या नहि गौथिन तऽ निश्चित रूपसँ एहि गीतकारके सङ्गे एहि गीतके सङ्गे जे छै से अन्याय हेतै। आओर तखन फेर हमरा सब जे अपन मौलिक गीत छै तकरा छोड़ि कऽ तऽ डी जे बीजे दिस भगबे करबै। तऽ निश्चित रूपसँ प्रकाश भाइ बहुत साधुवादके पात्र छी अहाँ, जे मतलब रचनामे घुसैत घुसैत जे मतलब एतेक बेसी की बढ़िआँ मौलिकताके सङ्ग जे छै से अहाँ शब्दके जुटबै छी। की सब कऽ रहल छी एखन, मतलब अगिला की केना, मतलब हमरा जे पता अइ जे ओहि कैसेटमे अहाँके बहुत रास खर्चा भऽ गेल, सार्थकता किछु निकलि कऽ ई एलै जे आब ठीक छै, हँ आब बाजऽ लगलै, लेकिन आर्थिक दृष्टिसँ अहाँके बहुत नुकसान भेल ओहिमे। जी। आब की केना ओतेक बड़का नुकसानके बाद प्रकाश जे छै से फेर एक बेर ठाढ़ भेला है या ठाढ़ हुअ चाहै छथि, आखिर की की करऽ चाहै छी आब? जी, हमरा नुकसानके परवाह नहि एखन फिलहाल अछि, एहि दुआरेसँ जे जेना गीत कहलहुँ अपने जे 3-4 हजार गीत छै, मिस अगर 100 हम बुझै छियै 100 गीत खाली हमर रिकॉर्ड भऽ जाय, जेनाकि 15 से 20 टा रिकॉर्ड भेल एखन तक, ताहिमे आओर एकटा गायिकाके नाम लेबनि हम, आओर किछु गायकके नाम लेब हम। एकटा आशुतोष झा, हुनका आवाजमे सेहो गीत, ओ भागिने हमर छथि, ओहो ई अपन यूट्यूबके एकटा हम चैनल खोलऽ चाहै छी। ओ घोषणा जे छै नाम जे छै से हम अपना फेसबुक परमे या कोनो दोसर माध्यमसँ या अहीँके चैनलके माध्यमसँ कोनो माध्यमसँ 2-4-5 दिनके अन्दरमे हम ओ घोषित कऽ देबै हम। जी। लोरी एकटा सुनू मिथिलाके बाद पापा बिसरेनी जी कोरा, ओहिके बाद जे गीत सब बजैए बचैए हमर, ओ अपना चैनल परमे आनब हम। आओर हमरा एकटा ग्रुपमे जेना बबीता झा छथि, राँचीके ओ सिंगर छथि, हुनका बादमे सेहो 6-7टा गीत रिलीज भेलैए। ओहिके बादमे अमित झा छथि, ओहो राँचीके सिंगर छथि। ई एकटा टीम वर्क चाहै छी हम जे हमहूँ किछु गीत गाबी। अपने कुंज बिहारी जीके नाम लेलियनि तऽ सही मायनेमे मिथिला रत्न छथि ओ, हुनकासँ हमरा एखन तक शायद मिथिलामे गायकमे ओतेक टैलेंट नहि देखलियै हम कोनो गायकके एखन तक। आ मिथिला रत्न बिल्कुल मिथिला रत्न छथि, अपन अपन हुनका गौरव छथि अपन मिथिलाके। आ जे प्रकारके हम सुर आ गीतमे जे रचना हमर अछि, जे लिरिक्स छै, जे एकर धुन छै, अपने सही बिल्कुल अनुभववला बात कहलियै जे ओ जे गेथिन तऽ गीत संगे कनि विशेष न्याय हेतै, एहि चीजसँ बिल्कुल हम सहमत छी। नहि, हम जे कहलियै से अगर हमर अग्रज कुंज बिहारी जी अगर सुनि रहल हेता तऽ हमरा बातसँ जे छै से बड़ बेसी सहमति रहै छनि हुनका प्रायः। आब तऽ हमरा पूर्ण उम्मीद अइ जे ओ एक बेर संज्ञान जरूर लेथिन आओर अहाँके गीत तक जरूर पहुँचता। ओ गाना अहाँ लिखने छी, हमरा सङ्गे साक्षात्कारमे बैसल छी, या हम कुंज बिहारी जीके मित्र छियनि या हमर ओ मित्र छथि, हम रिकमेंड कऽ रहल छी, ताहिसँ कोनो मायने नहि रखै छै। एकटा नीक रचनाकारके एकटा नीक रचना छै आओर ओकरा एकटा सुरगर जे छै एकटा गायक गौता, ई एकटा बहुत बड़का बात छै। खैर, एहि बातचीतके हमरा सब आओर आगाँ बढ़ायब, चाहब जे फेर कोनो एकटा एहने सुरगर गीत जे छै से अहाँ गाबी। जी, एकटा गीत हम ई गाबि सुना रहल छी जे 2-4-5 दिन के आसे पास के रचना छी हमर। एक प्रकार से श्रृंगार रस कहल जाय तहन किछु फोक, मतलब एक प्रकार के किछु हमरा खास कऽ नीक लगैया एकर धुन, हम गाबि रहल छी। उम्मीद करै छी हमर श्रोता सबके सेहो पसंद हेतै। कनवाली गुरी प्राण हरे प्राण हरे गे, कनवाली गुरी प्राण हरे प्राण हरे गे, मतवाली तोरे चैल सँ जहान हिले गे, कनवाली गुरी प्राण हरे प्राण हरे गे, कनवाली गुरी प्राण हरे प्राण हरे गे, मतवाली तोरे चैल सँ जहान हिले गे, कनवाली गुरी प्राण हरे। पनवारी तोहर ठोर धरे ठोर धरे गे, पटवारी तोरे नाम जपे नाम जपे गे, पनवारी तोहर ठोर धरे, पनवारी तोहर ठोर धरे ठोर धरे गे, पटवारी तोरे नाम जपे नाम जपे गे, कोतवाली तोहर घर तके, कोतवाली तोहर घर तके घर तके गे, कोतवाली तोहर घर तके घर तके गे, हरियाली तुही गाम के खरियान चले गे, कनवाली गुरी प्राण हरे प्राण हरे गे, मतवाली तोरे चैल सँ जहान हिले गे, कनवाली गुरी प्राण हरे। एकटा विडम्बना रहलैए मिथिलामे जे छै से हम की कही, बाबा विद्यापतिसँ जे छै से हम एहि चीजके अगर नाम गिननाइ अगर शुरू करब तऽ गीतकार सब दिन जे छै से अवहेलनाके पात्र रहला है। गायक लोकनिके तऽ गीत गाबिकऽ मंच भेटै छनि, परिवार चलै छनि, रोजी रोजगार चलै छनि, लेकिन आखिर ओहि गीतकारके की होइ छनि जे दिन राति एक कऽ कऽ जे छै से एक एकटा शब्दके एकत्रित कऽ कऽ एकटा मोतीके माला बनाबै छथि। नहि तऽ हुनका मंच भेटै छनि, नहि केओ गोटा हुनकर कोनो गायक हुनकर मंच परसँ नाम लै छथिन, नहि हुनका कोनो तरहक रॉयल्टी भेटै छनि। आखिर किया गीतकारके सङ्गे एहन तरहक चीज किया? अगर अहिना जँ गीतकार उपेक्षाके शिकार होइत रहता, अवहेलनाके शिकार होइत रहता, तऽ नीक गीत तखन कहियो नहि औतै। निश्चित रूपसँ एकसँ एक रचना जे छै से सियाराम झा सरस जीके रचना एकसँ एक रचना भेटत। ओम्हर ओहि कात चलि जाउ, चाहे ओ धीरेन्द्र प्रेमर्षि होथि, राजेन्द्र विमल होथि, तऽ एहन एहन जे लोकसभ छथि, एम्हर चन्द्रमणि भऽ गेलथि, तऽ एहन एहन जे गीतकार अखन जे छथि जे सक्रिय रूपसँ काज कऽ रहला अइ, तऽ या फेर प्रकाश जीके जे गीतसभ हम देखै छियनि तऽ हमरा लागैए जे उफ, एहि गीत सबके जा धरि नहि सहेजल जेतै ता धरि मैथिलीके अपन खूबसूरती, अपन सङ्गीत जे छै से नहि बचतै। आओर बाढ़िक पानिवला जे कहबे केलहुँ हँ जे गीत होइ छै जे आ सबसँ बड़का तऽ अखन एकटा विषाक्त जकरा कहै छियै जे कैंसर भऽ गेल छै सङ्गीतके, ऑटो ट्यूनर, जकरा नहि शब्द छै, जकरा नहि बोल छै, जकरा नहि आवाज छै, तकरो ऑटो ट्यूनर दऽ कऽ आइके डेटमे, आइके तारीखमे जबरदस्ती गायक बनायल जाइ छै। खैर प्रकाश भाई, हम आओर अहाँसँ जे गीत सब सुनब, हम चाहब चूँकि अहाँके जे गीतमे मौलिकता अइ ओ सब, जेना ओ एकटा गीत ओहि दिन अहाँ सुनेने रही जे अहाँसँ नीक कक्का यौ, एहन तरहक जे मतलब मौलिक गीत जे छै ने, कारण प्रकाश भाईके हम एहिठाम एकटा गायकके रूपमे स्थापित करैके लेल नहि एलियनि हेँ। ठीक छै, ई अहाँ सब जे छै से जनता जनार्दन भगवान होइ छथि, ओ कोन रूपमे हिनका जे छै से लेथिन ओ जनता तय करथिन, लेकिन चूँकि हिनकर रचना एतेक सशक्त छनि जे हम चाहै छी जे नया जेनरेशनमे जे नव पीढ़ी छथि ओहिमे जे सुधीर झा छथि, जे एहन एहन तरहक गीतकार, जे मतलब सुधीर जी एकसँ एक गीत लिखलनि हेँ, लेकिन बहुत गोटाके मतलब ककरो नहि बुझल छै एहि गीतके रचनाकार जे छै से सुधीर झा छथि। तऽ मतलब तहिना जँ प्रकाश जी एतेक बढ़िआँ बढ़िआँ गीत सब लिखलथि हेँ जे गाम घर अपन माटि पानिसँ जुड़ल छै, तऽ हिनको पहचान भेटनि। तऽ प्रकाश भाइ, एहन तरहक जे चीज सब अहाँ अनै छी जाहिमे मौलिकता रहै छै, खाँटीपन रहै छै, देहाती रहै छै, खेतके आड़ि धूर रहै छै, आखिर ई कतऽसँ अहाँके इंस्पिरेशन कतऽसँ भेटै? जी, हम जहन गीतकारी जीवन हमर शुरुआत भेल तऽ हम देखलियै जे बहुत विद्यापति, बाबा विद्यापतिके गीत सब हम पढ़नाइ शुरू केलहुँ। तऽ साहित्यके एकटा जेना लागल छै सागर महासागर नहि अन्ते मतलब नहि लागल हमरा। तऽ फेर जेना देखलियै जे पढ़ल लिखल व्यक्ति जे छै से मतलब ई गीतके माने सेहो नहि बुझि रहल छथिन। एहिके बादमे जब अपने नाम लेलियनि हँ सियाराम जी सरसके, हुनको सरस जीके हुनको गीत हम सुनलहुँ, ओहियोमे काफी साहित्य सब देखलियै। बहुत बहुत साहित्य छनि हुनका गीतमे, साहित्ये नहि छनि हुनका गीतमे, बहुत गूढ़ छुपल छै। जी जी। तऽ हम एकटा रास्ता चुनलहुँ जे साहित्यमे नहि जाकऽ एकटा एहन शब्दके हम इकट्ठा करी जे हम अहाँ बजै छी आ जे जे इसकुल गेल छथि तिनको पता चलि जानि जे गीतकार की कहऽ चाहै छथिन, आ जे इसकुल नहि गेल छथि नहि गेल छथि हुनको तिनको पता चलि जानि। तऽ ई रास्ता हम स्टार्टिंगेसँ चुनलहुँ जे एहन शब्दमे हम गीत बनायब जे सबके पता चलै। बहुत बहुत बढ़िआँ अहाँके विचार। हम चाहब जे एहने कोनो माटि पानिसँ मौलिक खनखनाइत गीत अहाँके आवाजमे, अहाँके शब्द रचनामे छै से हमरा सुनबाक अछि। जी, तऽ एकटा ई गीत ई जाड़क महीना अपना गाम घरमे तऽ अछि सौंसे। जी। आ ओही समयके आसपासके बात छै जे 2002के ई गीत छै हमर। तऽ अखन बेटा तऽ हमर 16-17 सालके भऽ गेल, ओ 2 सालके रहै। तऽ घूर लगमे ओ अहाँके बड़ा जाइके हमरा जिद करैत रहै छलै ओहि टाइममे, तऽ ओकरे कन्हापर लगे गीत बनेने रहियै, तऽ से सुना रहल छी अहाँके। पापा अहाँ के इकोरा हमरा नीक लागैए, पापा अहाँ के इकोरा हमरा नीक लागैए, चलू घूर ताप बाहर हमरा शीत लागैए, पापा अहाँ के इकोरा हमरा नीक लागैए, पापा अहाँ के इकोरा हमरा नीक लागैए, चलू घूर ताप बाहर हमरा शीत लागैए, पापा अहाँ के इकोरा। पापा अहाँ के इकोरा भरल दही के कटोरा, पापा अहाँ के इकोरा भरल दही के कटोरा, चलू पीठ पर बैसा कऽ बनू देखने अहाँ घोड़ा, चलू पीठ पर बैसा कऽ बनू देखने अहाँ घोड़ा, अहाँक पीठ ई अहाँक पीठ एखन गद्दा वाला सीट लगैए, अहाँक पीठ एखन गद्दा वाला सीट लगैए, चलू घूर ताप बाहर हमरा शीत लागैए, पापा अहाँ के इकोरा हमरा नीक लागैए, चलू घूर ताप बाहर हमरा शीत लागैए। चूँकि एहि गीतकारके जखन हम गीत सुनै छियनि तऽ मन्त्रमुग्ध भऽ जाइ छी, आखिर केना खाँटीपनके जे छै से लऽ कऽ ई अबै छथि, आओर एहन एहन जे विलक्षण गीतकार सब छथि, अगर हुनकर गीत अगर नहि गायल जेतनि तऽ फेर ई इंसाफ, ई न्याय नहि भऽ सकैए मैथिली गीत सङ्गीतके। चूँकि हमरा सब अखन एकटा लड़ाइ लड़ि रहल छी जे भोजपुरी जे मैथिलीमे समा रहल छै, आओर मूल भोजपुरी नहि, अश्लील भोजपुरी, मैथिलो जे छै से मैथिलियो गीत सङ्गीत वएह दिशामे जा रहल छै। ओहन स्थितिमे जँ ई एहन एहन तरहक गीतकार सब अबैत, गीतकार सब, गायक सब कहै छथिन जे गीतकार नहि छथि जे नीक रचना करता, तिनका सबके कहै छियनि जे एहन एहन गीतकार सब छथि जिनकर नाम बाहर निकलि कऽ नहि अयलनि हँ, हिनकर सबके गीत गाउ। आओर हिनकर एकटा गाना हम जहन सुनलियनि तऽ हम तुरन्त जे छै से हमरा इच्छा भेल जे हम कुंज बिहारी जीसँ बात करी आओर हुनका कहियनि जे अहाँके लेल एकटा गीत अइ। चूँकि बेर बेर हम एहि दुआरे कुंज बिहारी जीके नाम लऽ रहल छी जे हमरा लागैए जे मैथिलीके दीर्घकाल तक जिया कऽ रखबाक लेल जे छै से ओहने गायकके खोजऽ पड़तै जे शास्त्रीय रूपेँ काज करै छथि, चाहे ओ कुंज बिहारी जी होथि, रजनी पल्लवी होथि, रंजना झा जी होथि, शारदा सिन्हा जी होथि, ओहि कात चलि जाइ तऽ जे प्रयोगधर्मी छथि धीरेन्द्र प्रेमर्षि, तऽ सुनील मल्लिक, हिनको नाम हम लेबऽ चाहबनि। तऽ एहन एहन तरहक जे लोक जे काज कऽ रहल छथि, प्रवेश बहुत बढ़िआँ काज कऽ रहल छथि सुनील प्रवेश, तऽ ओहिमे ईसब जहन अथिन तऽ ताहिके बाद जे छै से गीत सङ्गीतके सहेजल जा सकैए, मैथिलीके जे अपन गीत सङ्गीतके जे अस्मिता छै ताहिपर काज भऽ सकैए। हमरा किछु एहने एकटा गीत बजलै तहन हमरा धीरेन्द्र भैया कहला जे ललित आब लगैए जे ओम्हर जे छै से किछु सार्थक काज भऽ रहल छै आओर अहाँके इंटरव्यू जे छै से सार्थक भऽ रहल अइ। लेकिन फेर जाहि व्यक्तिके लेल ओ सार्थक लिखै छथिन उएह व्यक्ति फेर जँ स्थापित भेलाके बाद ऑटो ट्यूनरमे जाकऽ गाबऽ लगथि तहन तऽ फेर मोन 80 पर जे मतलब की कहू, मोनमे 80 मोन जे छै से पानि पड़ि जाइ छै। ओ जे गीत हमरा बड़ा नीक लागल छलै हिनकर, जे मतलब ओ बोल सुनने छलहुँ तऽ दिमाग खनखना गेल छलै, चूँकि शास्त्रीय टच छै ओहिमे। तऽ हम चाहब जे ओ समटू कने परिधान जे छै जी से ओकरा सुनायल जाय जी। आ ताहिके बाद फेर हम एक दूटा छोट छोट जे बच्चा बुदरू वाला जे अहाँके गीत सब अइ ताहि सबके चलैत एकरा जे छै से समापन करब ई इंटरव्यू हमरा सब जी। फुर्सत के क्षण के इहो गीत छै। जी जी जी। समटू कने धान के टुकड़ा लगे छी चान के, अनलोकते सारूप ई नियत इले भगवान के। समटू कने परी धान के टुकड़ा लगे छी चान के, अनलोकते सारूप ई नियत इले भगवान के। समटू कने परी धान के। नाता छियै ई प्रीत के, बिसरब कोना मन मीत के। नाता छियै ई प्रीत के, बिसरब कोना मन मीत के। निकले जे हमरा रूह सँ मुखरा बनल ए गीत के। निकले जे हमरा रूह सँ मुखरा बनल ए गीत के। ओही कहू हम दैव क राखब कतऽ अरमान के, अनलो कतऽ सारूप ई वाह, क्या बात है। नियत इले भगवान के। समटू कने परी धान के। उफ, की कहि सकै छी, चूँकि ई जे जुगलबंदी एहिपर होय तऽ एकटा एहन बंदिश निकलि कऽ आबि सकैए जे एकटा नमहर बाजार, एकटा नमहर श्रोताके जे छै से एंटरटेन कऽ सकैए आओर एहने एहने तरहक जे गीत सङ्गीत छै ओ दीर्घकाल तक जे छै से ओकरा स्मरणमे राखल जा सकैए। प्रकाश जी कहबे कला है जे आब जे छै से जे हिनकर रचना छनि ओहिमे अपन आब ई चैनल पर जे छै से जे हिनकर रिकॉर्डेड गीत सब छनि जे कतहु नहि बाहरमे अयलनि हेँ तऽ तकरा अपन चैनल पर जे छै से ई एकटा बहुत रास फूलके गुच्छा बना कऽ जे छै से गुलदस्ता बना कऽ अपने लोकनिके लेल लऽ कऽ आबि रहल छथि। चैनलके की नाम हेतै, कोन नामसँ चैनल बनेता, तकर जे छै से घोषणा ई अहाँ सबके सूचनाके मार्फते जे छै से शीघ्र देता। ओहिके बाद हम जे छै से अन्तमे एकटा चीज अहाँसँ आओर जानऽ चाहब जे एक तऽ हम दावीके सङ्ग कहि रहल छी जे गीतकारके रूपमे अहाँके लोक नहि चिन्हता ई तऽ सम्भव नहि छै। ठीक छै, धुन अहाँके मौलिक अइ तऽ ओहोके रूपमे स्वीकार करबे करता। तऽ हुनका लोकनिके लेल ओहि गीतकार ओहि माफ करब ओहि गायक लोकनिके लेल ई हम अपील करबनि जे एहन एहन जे रचनाकार छथि, चाहे ओ प्रकाशे जी किया, सुधीर झाके नाम हम सेहो लेने छलियनि हेँ, जे एहन एहन तरहक जे गीतकार सब छथि जे किछु लिखै छथि आ लिखलाके बाद कतहु नाम नहि होइ छनि हिनका सबके, कारण मंच पर जे छै से कलाकारके घर परिवार ओहिसँ चलि जाइ छनि। बेर कहबे केलहुँ हेँ हुनकर रोजी रोटी चलै छनि, लेकिन की भेटै छै अहाँके गीतकारके? किछु नहि भेटै छै, नहि रॉयल्टी भेटै छै, नहि नाम भेटै छै, नहि कतहु सम्मान भेटै छै। तऽ आखिर एहन एहन तरहक चीज जे केओ गोटा करै छथि तऽ तिनका सबके प्रोत्साहन अवश्य हेबाक चाही। आओर एतेक परेशानी भेलाके बाद जे छै से प्रकाशके अहाँ कतऽ देखऽ चाहै छियनि? हम अहीँसँ पूछऽ चाहब। जी, सही क्वेश्चन अछि अपनेके। जे गीत हम लिखने छी से जे गायक गाबि सकै छथि हुनका तक पहुँचनि। आ अपन मैथिलीके सारा गीत लिखै छी हम। आ अपने कहबे केलिए जे जे शब्द हमर दाइ, अपन दाइ, ओ नानी, ओ दादी, ओ बाबा सब जे बजथि ओहि शब्दके इकट्ठा कऽ कऽ हम गीत बनाबै छी। हुनका जे देख रहल छी जेनरेशन प्रायः आधासँ बेसी आबादी शहरमे हम अहाँ बसै छी। आ बहुत शब्द एहन छै जे हुनका से गाम परमे, शहरमे तऽ लोक बिसरि जाइ छथि, गाम परमे ओहि चीजसँ हुनका नहि मतलब सुनब एतनि, सुनऽमे एतनि। बादमे धीरे धीरे ई सब विलुप्त भेल जायत। तऽ गीत एहन माध्यम होइ छै, गीत सङ्गीतके माध्यमसँ ओ शब्द जीवन्त रहि सकैए सदियों तक, से इच्छा अछि। जे चैनल हम खोलि रहल छी ओहि चीजमे हमसब 3 आदमी छी, एकटा हम भेलहुँ, एकटा श्री अनिल झा जी, एकटा पवन जैन जी। ई 3 आदमी मिलकऽ हम घोषणा करब। अपने कहबे केलिए कोन माध्यमसँ सारा गीत निकले, अपन मैथिलीके विकास हुए। ठीक छै, हम फेर एक बेर ओहने जे अहाँके मूल खाँटी जे घर आङ्गनवला गीत अइ, हम तऽ की कहू, हम तऽ दीवाना छी अहाँके ओहि रचना सबके। ठीक छै, श्रृंगार छै, हर तरहक रस छै, लेकिन जे मौलिक जे चीज छै ने बड़ा नीक लगैए अहाँके ओहि रचनामे। तऽ हम चाहब जे एहने एकटा गीत जे छै से अहाँ। हँ, एकटा एहन माहौल ध्यानमे आयल जे जेना पहिने लाल छड़ीवला सब अहाँके ओ घंटी बजाबैत अबै छलैए अपन गलीमे, तऽ खेल खिलौनावला सब जे फिल्मो सबमे एकटा दृश्य देखै छियै, एहन प्रकारके सिचुएशन माथामे आयल रहए, तऽ ओहिपर एकटा गीत लिखलियै। जी। हे यौ बाबू, हे यौ सोना, कहू लेब कोन खिलौना। हे यौ बाबू, हे यौ सोना, कहू लेब कोन खिलौना। लिया असली के चान लिया, किछु ने पुरान लिया। असली के चान लिया, किछु ने पुरान लिया। अभियो दलान अहाँ छोड़ि कऽ बिछौना। हे यौ बाबू, हे यौ सोना, कहू लेब कोन खिलौना। लिअ असली के चान लिअ, किछु ने पुरान लिअ। अभियो दलान अहाँ छोड़ि कऽ बिछौना। हे यौ बाबू, हे यौ सोना, कहू लेब कोन खिलौना। असली के चान छियै, असली इजोत छै। असली के चान छियै, असली इजोत छै। देखियो सितारा के अंबर ने छोट छै। कटु मुस्कान भरे रूप की सलोना, हे यौ बाबू हे यौ सोना, कहू लेब कोन खिलौना, लिअ असली के चान लिअ, किछु ने पुरान लिअ, असली के चान लिअ, किछु ने पुरान लिअ, अबियो दलान अहाँ छोड़ि कऽ बिछौना, हे यौ बाबू हे यौ सोना, कहू लेब कोन खिलौना। वाह, अनुकरणीय, कतेक प्रशंसा कयल जाय प्रकाश भाई अहाँके। और अन्तमे जे छै से प्राय हमरा सब साक्षात्कारके अन्तमे आबि गेल छी। एहिके बाद चलैत चलैत एकटा आओर एहने बाबू बच्चावला गीत जे छै से हम सुनब। और की अपील करऽ चाहबनि दर्शकसँ जे अहाँके देख रहल छथि, अपन किछु मोनक बात जे छै दू शब्द हम चाहब जे अहाँ सीधा सीधा हुनका सबसँ करी। नहि, हमरा तऽ बुझले छलै जे बुझले अछि अपनेके, किछु 2-4 दिन पहिले किछु हमरा तबियत खराब छलै, चोट वोट लागि गेल छलै हमरा। जी जी। तऽ गला सेहो ओहि रूपसँ संग नहि दऽ रहल अछि। आ रहै छी हम सूरतमे, अहाँ रहै छी दिल्लीमे, आ जल्दी जल्दी भेटो नहि भऽ सकैए हमरा अहाँके। तऽ जाहि परिस्थितिमे एलहुँ, स्वागत अपनेके एहिठाम। हम ई बहुत आभार सबसँ पहिले अहाँके प्रकट करै छी हम जे अहाँ दिल्लीसँ सूरत एलहुँ। नहि, एहिमे आभार प्रकट करबाक जे छै से कोनो टा बात नहि छै। दोसर बात ई जे भले ही अहाँके गला खराब हुए, चोट अहाँके लागल अइ से हमरा बुझल अइ, नाक पर निशान अखनो अहाँके ओहिना अइ जी। बेशक जे छै से अहाँके आवाज संग नहि दऽ रहल अइ, लेकिन चूँकि अहाँके शब्द रचना जे छै ओ एतेक नीक छै आ ओहिमे एतेक ताकत छै जे अहाँके आवाज नहियो साथ दऽ रहल अइ तैयो ई जे रचना छै, शब्द रचना छै, ओकर आवाज बहुत दूर तक जेबे टा करतै। और बहुत बहुत आभार हम अहाँके प्रकट करऽ चाहब जे चूँकि एतेक बढ़िआँ चीज अहाँ रचना करै छी और एतेक सुन्दर सुन्दर चीजके एकटा पेटार बना कऽ ओहिमे जे छै से रखने छी और ओकरा आब निकालबाक कोशिश कऽ रहल छी। बहुत बेसी व्यथित भेलहुँ, बहुत बेसी अहाँके सङ्गे बहुत तरहक नानान तरहक चीज भेल, लेकिन तकरा बाद जे छै से अहाँके हिम्मत अखन तक ओहिना बरकरार अइ, तऽ ताहिके लेल अहाँ प्रणम्य छी। आओर चलैत चलैत जे छै से हम चाहब जे ओ गीत बाबू बौआवला, ताहिके बाद आओर अगर किछु कहऽ चाही तऽ अहाँ कहि सकै छी, कोनो बात नहि। अच्छा जी। नहि नहि, ठीक छै, ओ गीत गबै छी। जी जी। चिन्ह गेलहुँ, चिन्ह गेलहुँ केहन छी बाबा यौ। जी जी। तहन तऽ बढ़िआँ आवाज रहै, एखन शायद। नहि नहि, कोनो बात नहि छै जी। हँ, ठीक छै। चिन्ह गेलहुँ, चिन्ह गेलहुँ केहन छियै पापा यौ, चिन्ह गेलहुँ, चिन्ह गेलहुँ केहन छियै पापा यौ, अहाँसँ तऽ नीक हमर छथि दुनू काका यौ, चिन्ह गेलहुँ, चिन्ह गेलहुँ केहन छियै पापा यौ, चिन्ह गेलहुँ, चिन्ह गेलहुँ केहन छियै पापा यौ, अहाँसँ तऽ नीक हमर छथि दुनू काका यौ, चिन्ह गेलहुँ, चिन्ह गेलहुँ। मम्मी लपेट भरि कऽ किनै छियै साड़ी, हमरा चढ़ाबै लए अनै छियै पहाड़ी। मम्मी लपेटी भरि कऽ किनै छियै साड़ी, हमरा चढ़ाबै लए अनै छियै पहाड़ी, खुजि कऽ ई पारी सभक बारी देतै डाका यौ, चिन्ह गेलहुँ, चिन्ह गेलहुँ केहन छियै पापा यौ, चिन्ह गेलहुँ, चिन्ह गेलहुँ केहन छियै पापा यौ, अहाँसँ तऽ नीक हमर छथि दुनू काका यौ, चिन्ह गेलहुँ, चिन्ह गेलहुँ। प्रकाश भाई, चूँकि इंटरव्यू इंटरव्यूके जे छै से एकटा अपन समय सीमा होइ छै, कारण बहुत बेसी नमहर भऽ जेतै तऽ लोकके सर्फिंगमे जे छै से यूट्यूबपर दिक्कत हेतनि, लेकिन मोन जे छै से हमरा भरैए नहि, चूँकि अहाँके शब्द सब ततेक बेहतरीन, ततेक बढ़िआँ, ततेक उत्कृष्ट सब सब रचना सब अइ, शब्द सब अइ। हम चाहब जे जाइत जाइत जे छै से कोनो एकटा बढ़िआँ गीत जे छै जी एकटा हम आगे कहऽ चाहै छलहुँ ई बात। जी जी जी। हमरा भेल कि जे अहाँ उठि रहल छी। नहि नहि नहि, केना उठि जायब हम, चलू एकरा जी एकटा शायद ई गीत जे सिंगारी रस छियै जी, ई गीत हमरा हिसाबसँ हमरा तऽ पसन्दे छै, आर जतऽ तक हम गेलहुँ ओहिठाम काफी गीत पसन्द कयल गेलै। आ बहुत जल्दी ई गीत ओ भागिनके जे नाम कहलहुँ आशुतोष, आशुतोषके बहुत बढ़िआँ गीत गबैए, ओकर आवाजमे हम बहुत जल्दी अपना यूट्यूबके जरियासँ रिलीज करब ई गीतके। आ हम तऽ जेना गबै छी एकटा लय अपने अपने लोकके बुझाबऽ चाहै छी फिलहाल, एखन हुनका आवाजमे सुनब तऽ बहुत नीक लागत। ठीक छै जी। अगहन एले केलखिन गिरहत सब नवान गे, चले चले धान कटेले। अगहन एले केलखिन गिरहत सब नवान गे, चले चले धान कटेले। किसका बेट पकड़ी है हसुआ छूते जान गे, चले चले धान कटेले। अगहन एले केलखिन गिरहत सब नवान गे, चले चले धान कटेले। चल चल ओर हाथ वेबो बदाम तो कैले, अगहन एले केलखिन गिरहत सब नवान गे, चले चले धान कटेले। चल चल हरियर खेसारी के साग तोड़बै, लट में गजरा गुहैले गुलाब तोड़बै। चल चल हरियर खेसारी के साग तोड़बै, लट में गजरा गुहैले गुलाब तोड़बै। कह दे पियबा सँ कटनी के बाद मिलबै, कह दे पियबा सँ कटनी के बाद मिलबै। कुटबै चूड़ा हिलते जूड़ा झुमते गाम गे, चले चले धान कटेले। कुटबै चूड़ा हिलते जूड़ा झुमते गाम गे, चले चले धान कटेले। चल चल ओर हाथ वेबो बदाम तो कैले, अगहन एले केलखिन गिरहत सब नवान गे, चले चले धान कटेले। अगहन एले केलखिन गिरहत सब नवान गे, चले चले धान कटेले। बहुत बहुत धन्यवाद। आ चूँकि हम प्रकाश जी से कहने छलियनि हेँ जे चूँकि जे गीत सब रिकॉर्ड नहि अइ ओकरा पूरा पूरा नहि बजेबै, कारण मिथिला मैथिलीमे गीत चोरी जे छै से ओ एकटा बड़ भयंकर रोग छै। तैँ प्रकाश जी एतेक मिथिला मिररके अहाँ समय देलियै जी, एतेक सुन्दर सुन्दर शब्द रचना हमरा श्रोता दर्शकके लेल अपने लऽ कऽ एलहुँ, ताहिके लेल अहाँके बहुत बहुत आभार। जी 1 मिनट आओर लेब अपने से। जी निश्चित। अपने बिल्कुल चिंता मुक्त भऽ जेबै, जतेक गीत गेलहुँ ने हम जी सबटा रजिस्टर्ड अछि हमर नाम पर। जी आ नीक मतलब एकटा जे रजिस्टर्ड एसोसिएशन छै ओहिके द्वारा जे केओ एहन प्रकारके काज करै छथि तऽ हमर गीत नहि लऽ सकै छथि। ठीक छै, बहुत बहुत धन्यवाद अहाँके। और फेर हमरा सब चूँकि अहाँके किछु नया प्रोजेक्ट अइ तऽ ताहि पर फेर हमरा सब बैसब, फेर किछु जे छै से सार्थक काज जे छै से हमरा सब करब, और अहिना जे छै से अहाँके लेखनी सतत जे छै से जारी रहए, ई शुभकामना हमरा दिससँ अहाँके। बहुत बहुत धन्यवाद। ई छल है मिथिलाक चर्चित गीतकार प्रकाश झा, और निश्चित रूपसँ हिनकर जे रचना छै, की कहू ओहि रचनाके, चूँकि माटि पानिसँ एतेक ओतप्रोत ई रचना करै छथि और निश्चित रूपसँ बहुत नीक लागल हैत। हालाँकि जे धुन छै से ओ ई अपने तैयार करै छथि, गबितो अपने छथि, लेकिन चूँकि किछु तबियत हिनकर खराब छलनि हेँ तऽ तैँ जे छै से आवाजमे भऽ सकै छै कने सुरसँ उतरल जरूर हेता। नहि कहब जे पूरा पकिया सुर लगेने हेता, लेकिन ओहि उतरल सुरमे जे हिनकर शब्द छै ओहि शब्दके सुनी आओर अनुसरण करी जे ई असली जे मौलिक मैथिली गीत सङ्गीत छै से इएह छै। आजुक अंकमे एतबे, आओर मिथिला मैथिलीके एहने प्रखर चेहरा सबके जे छै से जहिना हम जोहैत हेरैत रहै छी तहिना जे छै से देश विदेशक विभिन्न कोणसँ जे छै से हमर ई तकनाइ खोजनाइके सिलसिला चलैत रहत। अजुका अंकमे एतबे, आओर फेर एक बेर सबसँ आग्रह करब कि मिथिला मिररके जे अहाँके यूट्यूब चैनल छै ओकरा बेसीसँ बेसी अपने सब लाइक शेयर सब्सक्राइब करी, ताकि जे छै से हमसब आओर अधिकसँ अधिक अपने लोकनि तक पहुँच सकी। ओकरा बाद मिथिला मिरर पत्रिका सेहो आबि गेलैए, ओकर सब्सक्रिप्शन सेहो ली। किछु बढ़िआँ काज हमरा सब न्यूजके हिसाबसँ कऽ रहल छी, करबाक कोशिश कऽ रहल छी, ओहिमे अपन फीडबैक जरूर दी। तहिना सोशल मीडियाके आन फेसबुक पेज छै तकरो अपने सब बेसीसँ बेसी पसन्द करी, कमेंट करी, आओर हमर सबके की कमी अइ तकरा हमरा सबके बताबी, ताकि हमसब आओर प्रखर रूपसँ जे छै से अहाँ सबके लेल किछु कऽ सकब। आजुक अंकमे जे छै से एतबे। अगिला अंकमे फेर एहने कोनो हस्तीके लऽ कऽ अपने लोकनिक सोझाँ आयब। ताधरि अपने लोकनिके बहुत बहुत स्वागत, धन्यवाद। ललित नारायण झा, सूरत, मिथिला मिरर।